मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्रामे आइ साहित्यिक यात्राके कड़ीमे फेर पुनः हम आइ अहाँ सबके समक्ष क्लास दसम वर्ग दसम बिहार बोर्डके जे वर्ग दसके दसम वर्गके जे मैथिलीके पाठ्यपुस्तक अरिपन अछि, ओहि अरिपनमे सँ एकटा कथा लऽ कऽ आइ पुनः हम आयल छी। अहाँ सबके जनतब देने छी जे अखन हम वर्ग नवम आओर वर्ग दसम दुनूमे सँ जे छै से मैथिलीके पाठ्यपुस्तकसँ जे कथा सब अछि ओ कथा सब अहाँ सबके समक्ष रखै छी। एहि दुआरे रखै छी जे कथा हम अपना मैथिलीक सिनेहीमे शुरुओसँ कथा सब रखैत एलहुँ हँ आ अखन एहि दुआरे रखै छी जे किछु विद्यार्थी सब जे छथि हमर श्रोता, हुनका सभक ई छलनि माँग जे हमरा सबके जे छै से मैथिली कठिन बुझाइए मातृभाषा, तऽ मातृभाषा मैथिलीके लेल जे छै से हमरा सबके पाठ्यपुस्तकसँ किछु अहाँ जे छै से यूट्यूबपर मे दियौ। तऽ बेस, आइ जे छै से ई देख सकै छियै अरिपन कथा छियै। ई अरिपन जे छियै से ई एकटा पाठ्यपुस्तक छियै, सम्पूर्ण पाठ्यपुस्तक छियै दसवींके अरिपन। आओर अरिपनमे पाठ्यपुस्तकमे सँ आइ जे हम कथा अहाँ सबके समक्ष राखऽ चाहै छी, ओहि कथाके शीर्षक छियै चन्द्रमुखी आ कथाके राइटर छथि लिली रे। आब लिली रे, मैथिली साहित्यमे लिली रेके बहुत पैघ योगदान छनि। लिली रे, लिली रेके सन्दर्भमे किछु हम कहऽ चाहै छी। मैथिली कथा साहित्यक ई एकटा सशक्त हस्ताक्षर छथि। हिनकर जन्म रामनगर पूर्णियामे 26 जनवरी 1933 ईस्वीमे भेल छलनि। हिनक रङ्गीन पर्दा मैथिली कथा साहित्यमे चर्चित अछि आ मरीचिका दू खण्डमे प्रकाशित भेल छै। पटाक्षेप, उपसंहार आदि हिनक प्रसिद्ध उपन्यास अछि। बहुत बढ़िआँ हिनकर अनोखा शैली छनि लिखैके। हिनक कथा कथ्य ओ शैली अन्यसँ भिन्न छनि। लिली रेके बहुत गोटा जनैत हेबनि। हिनका हिनकर रचना सब जे छै से विभिन्न तरहके मैगजीनमे, विभिन्न तरहके पेपर सबमे जे छै से हिनकर रचना सब छपैत रहै छै। तऽ बेस, आइ बेसी टाइम नहि लेब, कनि रचना पैघ छै हिनकर। तऽ आइ हम लिली रेके जे कहलहुँ हँ शीर्षक चन्द्रमुखी, ई चन्द्रमुखी कथा आइ अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। एहिमे एकटा विधवा जीवन परमे, विधवाके केहन जीवन होइ छै, ओ विधवाके जीवन परमे आधारित ई कथा छै। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। शीर्षक फेरसँ सुनि लेल जाउ, चन्द्रमुखी। अट्टा पट्टा चन्द्रमुखी दाइके 5टा बेटा, मुदा चन्द्रमुखी दाइके 5टा बेटा नहि भऽ सकलनि। प्रथम सन्तानक जन्मसँ 3 मास पूर्वे हुनका पतिके देहान्त भऽ गेलनि। चन्द्रमुखी दाइ पछाड़ खा के खसली। लोक सम्हारलकनि, बुझौलकनि, अहाँ की मात्र अपने देह छी? केओ आर अछि अहाँके संग, तकरा किएक बिसरै छी? उठे उठू, मोनके काबूमे आनू। चन्द्रमुखी दाइ उठि बैसली। ताहि क्षण बुझि पड़लनि जे पेटमे केओ कुदकि रहल होइन। पीड़ा रहित गुदगुदबैत चन्द्रमुखी दाइ ममत्वसँ भरि उठली। पेट पर हाथ हँसोइत मोन मोनहि मोन बजली, खेलाउ बौआ, खेलाउ। बेटाक पहिल क्रन्दन जखन चन्द्रमुखी दाइके कानमे पड़लनि, जेना ओ क्रन्दन नहि भऽ सूचनाक हकार छल, हम आबि गेलहुँ माँ। बेटा पहिल क्रन्दन जखन चन्द्रमुखी दाइके कानमे पड़लनि तऽ वएह ओ क्रन्दन नहि भऽ सूचनाक हकार छल जे हम आबि गेलहुँ माँ। चन्द्रमुखी दाइ हठात दुनिया दुनियाके चन्द्रमुखी दाइमे एकाएक दुनियाके बल आबि गेलनि। पड़ल रहलासँ काज नहि चलतनि। नाइनटा कोढ़ी टुकड़ामे लटपटायल पड़ल छल, ककरा भरोसपर? चन्द्रमुखी दाइके ओकरा विकसित करबाक छलनि। जेहन परिचर्चा तेहन सुन्दर फल। बच्चा नवजात जन्म लेने छलै आ हुनका ऊपरमे तऽ विपत्ति टूटि पड़ल छलनि, परञ्च ओ अपना आपके सम्हारलनि ओहि बच्चाके लेल। फूल, हमर फूल, बच्चाके नाम ओ रखलखिन फूल। हमर फूल रक्तसँ सींचल, हमर दूधमे बोरल। केओ कहलकनि, हे बादाम दालि जुन खाउ, बच्चाके वायु करतै। चन्द्रमुखी दाइ बादामक दालि खायब छोड़ि देलनि। हे, बच्चा गोंगियाइत अछि, प्रायः दाँत उठैत छैक, कनिक दालिक पानि चटा देल करियौ, दाँत बहरेबामे सुविधा हेतैक। बिन छौंकल दालि। चन्द्रमुखी दाइ नित्य छौंकबाक पहिने बेटाके दालि पानि चटायब नहि बिसरैत बोलारा देथिन, हमर एतनीटा फूल, फूल, औ फूल, लिअ चाटू, दाँत बहरायत तखन दालि चीखब। ई वात्सल्य प्रेम छियै। सब माँ अपना बच्चाके ओ वात्सल्य प्रेम दै छथिन। फूल जोरसँ किलकारी दैत चन्द्रमुखी नेहाल भऽ जाइत। बच्चाके किलकारी सुनिकऽ चन्द्रमुखी दाइ अपन जे छै से ओ जे भी हुनका कष्ट भेलनि ओ कष्ट सभटा बिसरि जाइ छलखिन। भौजी, किताबमे लिखल छैक जे नित्य माछ खयबाक चाही। माछ खयलासँ बुद्धि बढ़ैत छै। चन्द्रमुखी दाइ माँगि चाँगिकऽ जेना होइन तेना एकटा पोठी सुतारिए लैत अपना फूलक लेल। छोट जन, हम अहाँक कमीज पैंट नित्य साबुनसँ खींच देल करब, लोहा सेहो कऽ देब, अहाँ हमरा बच्चाकेँ दू अक्षर पढ़ा देब। ओ जे केओ टोल पड़ोसमे पढ़ल लिखल लोक रहथिन हुनका ओ अनुनय विनय करथिन जे अहाँके हम कपड़ा खींच देब, अहाँके हम कपड़ापरमे आयरन कऽ देब, लोहा कऽ देब, अहाँ परञ्च हमरा बच्चाके पढ़ा दिअ। चन्द्रमुखी गामक सम्पर्कक एक किशोर दिअरसँ करार करौलनि। ओ दिअरके श्रेणीमे आबितथिन तऽ हुनका कहलखिन जे बच्चा अहाँ हमरा बौआके जे पढ़ा देबै तऽ हम तऽ फीस नहि दऽ सकब, अहाँ कपड़ा खींच देब, कपड़ापरमे प्रेस सब कऽ देब। टोल पड़ोस दूरस्थ सम्बन्धिक वर्ग सब दिस ताकऽ लागनि रहैत चन्द्रमुखीके। छोट जन, हम अहाँके कमीज पैंट नित्य साबुनसँ खींच देल करब, लोहा सेहो कऽ देब, अहाँ हमरा बच्चाके दू अक्षर पढ़ा देब। चन्द्रमुखी गामक सम्पर्कक एकटा किशोर दियरसँ करार करौलनि। टोल पड़ोस दूरस्थ सम्बन्धिक वर्ग सब दिस ताक लगौने रहैत चन्द्रमुखी। जखन जकरा जकरा कतऽ कोनो कार्य प्रयोजनक भीड़ होइ, जाके खटि आबैत। जे पारिश्रमिक भेटनि ताहिसँ फूल फूल फूलके लेल माछ भातक जोगाड़ ओ करैत। कतेक मतलब ओ बच्चाके लेल ओ मेहनत करै छलखिन। हे बेटा, अहाँके तेज अछि। एक दिन एकरा केओ हिनका जे छै से कहलकनि जे हे अहाँके बेटा बड़ तेज अछि, एकरा आगू पढ़बियौ। चन्द्रमुखी दाइ राति राति भरि चरखा काटऽ लगली। कमसँ कम 20 रुपैआ मास तऽ चाहबे करी। स्वराजी हवामे चन्द्रमुखी दाइ मो चन्द्रमुखी दाइक मोन धुक धुक करनि। प्रति बेर फूलके कहथिन, बच्चा अहाँ ओहि सबसँ एकदम फराक रहब, अपन विधवा मायके मोन पाड़ब, हमरा आर केओ नहि अछि। फूल आश्वासन देथिन। चन्द्रमुखी दाइ कृतकृत्य भऽ जाइत। भण्डारमे जे किछु रहनि आनिके दऽ देथिन। बच्चा, ई कनिए घी रखने छी अहाँ लेल, माछ खाइ छी कि नहि सब दिन? हँ हँ। आ तोँ किछु खाइ पिबै छेँ कि सबटा हमरे दऽ दैत छेँ? दूर, बिन खेने केओ जीबैत अछि? मुदा चन्द्रमुखी रहैत छली। आइ एकादशी, काल्हि चतुर्दशी, परसू निराहार आ पारण लए तुलसी पात भेलनि पर्याप्त। विधवाके एतबे बहुत, अनेरे फाजिल खर्च। अपना ओतुका विधवाके जे जीवन होइ छै ओहोमे समयसँ पहिले जे विधवा जे भऽ जाइ छै, बड़ा मार्मिक ओकर जीवन भऽ जाइ छै विधवाके। मुदा चन्द्रमुखी रहैत छली एकदम बिल्कुल निराहार, अदौरी जकाँ खोँटि खोँटिके खर्च करैत। चन्द्रमुखी दाइ एखन बहुत खर्च बाँकी छलनि। बेटाके ओकील बनेबाक छलनि। हुनका इच्छा छलनि जे हमर बेटा ओकील बनय। ओकालत पास करैत देरी बेटा खर्च लेबऽ बन्द कऽ देलकनि। किछु दिन बाद प्रतिमास 5 टाका पठबऽ लगलनि, आरो किछु दिन बाद 10 टाका। मुदा चन्द्रमुखी दाइ अपन खर्च नहि बढ़ौलनि, कहियो नहि अपन ओ खर्च बढ़ौलनि। ओ दू कट्ठा जमीन किनलनि, आमक बाड़ी बनौती, कमसँ कम एकटा पक्का घर बनबऽ चाहैत छली। अतिचारक बाद बेटाके विवाह करौती। पुतोहु माटिक घरमे पएर रोपतनि? नहि, बेटा पुतोहुक कोठली पक्काके रहतनि, अपने रहती कच्चामे। फूल कतबो आपत्ति करौत, लेकिन हम तऽ पक्का बनेबे करब। फूलक बस चलनि तऽ एखने चन्द्रमुखीके मधुबनी लऽ जाइत। मुदा चन्द्रमुखी राजी नहि भेली। बजली, गाम घर बिलटि जायत। कोन एहन खजाना छैक जे बिलटि जायत? फूल कहलखिन, जतबे अछि, जखन दू गोटे भऽ जायब तखन पार बान्हि कऽ एक गोटे गाम गाम तऽ एक गोटे मधुबनी। एक क्षण लेल फूल लजा गेल। बजला, जेहन विचार हो, ओतऽ हमरा हरदम मोन पड़ैत छेँ। हम मोन पड़ै छी तऽ आर के मोन पड़त? के अछि हमर अपन? जहियासँ ज्ञान भेल तोरा खटिते देखलियौ। दिनके दिन नहि, रातिके राति नहि तूँ बुझै छी। भरि दिन खटिते रहै छी माय। एकटा भनसिया किएक नहि राखि लै छेँ? मात्र 2 टाका मास तऽ लगतौ। एकरा लेल एतेक ककरा लेल एतेक बचबै छेँ? नहि से नहि, एकटा एकटा पेटके लेल कतबा काज, आ सेहो नहि रहत तऽ समय कोना कटत? तैँ तैँ तऽ कहै छियौ जे चल हमरा सङ्ग, ओतऽ सिनेमा देखमे, कीर्तन सुनमे। सुन, दरभंगा चलमे। आब सभ किछु अतिचारक प्रात। जेहने विचार। फूल फेर लजा गेला। फूलक गेलाके बाद कतेक दिन धरि हुनकर गपशप कानमे घुसियाइत रहनि चन्द्रमुखी दाइके। चन्द्रमुखी गदगद भऽ बाजैत, ककरा छैक हमरा सन बेटा? लाखमे एक अछि। कतेक ममता छैक हमरा लेल। नहि, हम मधुबनी नहि रहब। 2-4 दिन पाहुन परख जकाँ रहब। बेटा पुतोहुके स्वच्छन्द छोड़ि देबैक। ओकरा सब नव वयस, इएह तऽ वयस थिकैक खयबा आओर खेलेबाक। मायके समर्पण देखियौ जे बच्चाके लेल एखन विवाह नहि केलखिन हेँ, परन्तु ओ कहै छथिन, ओ सोचै छथिन मोने मोन जे नहि, यदि ओ विवाहके बाद जे हमरा कहत मधुबनी जाइके लेल तऽ हम नहि जायब। एहि दुआरे जे हम जेबै तऽ ओकरा सबके आपसमे व्यवधान हेतै। एखन इएह ओकरा सबके उम्मीद छियै जे खेतै खेलेतै। मायके समर्पण एकरे कहल जाइ छै, एकरा कहल जाइ छै माय। ओहि बूढ़ लोकक मुरियारी देब महा अनुचित। हम एतऽ अपन गाछी देखब, पोता पोती आम खाइ लेल आयत, एकटा महीँस कीन लेब। जेना सिंहबारसँ महन्थ मिसरके 8मा दिनपर भार अबैत छलनि, दही माछ मधुर केरा, धन सासुर नहि तऽ की छलनि महन्थ मिसरके। आब तऽ सुनै छियै जे एतहु सड़क बनतैक, 5 वर्षमे कहाँदन रिक्शा चलऽ लगतैक, तखन यदि चाहब तऽ सब दिन माछ दूध दही तरकारी एतऽसँ पठा सकबनि। यदि अपन घरसँ बहरेतनि तऽ पाइ खर्च कऽ किएक किनता फूल। यानि सोचै छथिन जे आब तऽ गाम घरमे सड़क बनि रहल छै तऽ एतहिसँ जे छै से मधुबनी हुनका जे छै से हम सब्जी सब जे उपजायब आ एतहिसँ भेजल करब। चन्द्रमुखी रुपैआ जमा करऽ लगली। अपना ऊपर जेहो खर्च रहनि तकरो घटा लेलनि। कतेक दिन चूड़ा भिजा नोन अचारक संग खा लैत। जाहि दिन फूल गाम आबैत चन्द्रमुखी खूब मोन लगाके भानस करैत। विधवा छली तैयो अपनहिसँ माछ रान्हैत। तोरी आमिलक झोर दऽ कऽ फूलके बड़ पसिन्न छलनि। माछक झोरमे भात सानिके हाथ बारि लेलनि फूल। की भेल? दर्द पेटमे। ओह बेर ओहू बेर दर्द दर्द दऽ कहने रही जमाइनक अर्क नेबो लेबो केलहुँ हँ? लेलहुँ तऽ, मुदा किछु भेल नहि। थम्हू, हम नेबोके खदकी बना कऽ दैत छी। चन्द्रमुखी हबर-हबर नेबोक खदकी बना कऽ देलथिन। फूलकेँ किछु आराम बुझि पड़लनि। ओ हाथ धो घरमे पड़ि रहलाह। चन्द्रमुखी पंखा हौंकऽ लगली। फूलकेँ निन्न भऽ गेलनि। चन्द्रमुखी लक्ष्य कयलनि जे फूल दुबरा गेल छलाह। आँखिक तरमे स्याह पड़ि गेल छलनि। बड़ खटनी पड़ैत छनि। एतेक खटबाक कोन प्रयोजन? थोड़बे कमाओत, खाओत, मौज उड़ाबौत। चन्द्रमुखीकेँ नहि चाहियनि पाइ। जकरा फूल सन बेटा रहतैक तकरा कथीक अभाव? बच्चा, अहाँ हमरा अधे पठाउ। विदा हेबाक बेर चन्द्रमुखी बजली, किएक? खर्चे नहि अछि तऽ बेसी किएक लिअ? खर्चा तऽ हमरो नहि अछि। नहि बच्चा, अहाँके हमरे शपथ थिक, खयबा पीबामे कोताही अहाँ जुनि करू। मायके होइ छलै जे ई खयबा पीबामे कोताही करै छथि फूल। तोरा के कहलकौ जे हम खयबा पीबामे कोताही करै छी? केओ कहलक नहि, मुदा बुझाइए पेट जे दुखायल। चन्द्रमुखी मूड़ी डोला स्वीकार कयलनि, से तऽ आइ 2 माससँ भऽ रहल अछि। खाइ छी तैयो, नहि खाइ छी तैयो। 2 मास? बच्चा, अहाँ एक बेर दरभंगा जा कऽ शीतल बाबूसँ देखा आउ। जे पाइ लागत हम देब। फूलके हँसी लागि गेलनि। बजला, बड़ पाइ छौक तोरा। हँसी नहि, सत्ते कहै छी। अहाँ छोड़ि हमरा अछिए की? आब तोँ कानऽ जुनि लाग, देखा लेब। मुदा डाक्टर जे कहत से जानले अछि बुढ़ियाके फूसि। चन्द्रमुखीके सेहो हँसी लागि गेलनि। छह छह आँखिए हँसैत बजली, भगवती करौथ सएह बहराए। मुदा भगवती नहि केलखिन। फूलक लगहीमे रक्त बहराए लगलनि। पेशाब करै छलखिन फूल तऽ ओहिमे सँ खून निकलऽ लगलनि, रक्त बहराए लगलनि। डॉक्टरक संदेह छलै कैंसर भऽ गेलनि। चन्द्रमुखी एहि डॉक्टरसँ ओहि डॉक्टर लग दौड़ऽ लगली। आमक बाड़ी सुदभरना पर दऽ पटना गेली। फेर जाँच। चन्द्रमुखीके विश्वास छलनि जे डॉक्टर कहत पहिला बेरक जाँच गलती भऽ गेल छल, नीके भऽ जेता, ऑपरेशनक आवश्यकता नहि हैत। मुदा डॉक्टर से कहियो नहि कहलकनि। ऑपरेशनक बात कहलकनि। ई हमरा लोकनिक साध्यसँ बाहर अछि। अधिकसँ अधिक 3 मास खेप जेता। एकमात्र भगवानक भरोस। ईश्वर सर्वशक्तिमान छथि। चन्द्रमुखी दाइके मोन पड़लनि जाहि समय विधवा भेल छली, घरक गोसाउनि लग जा हाथ जोड़ि प्रार्थना केने छली, हमर जीवन हँ हमर जीवन निदग्ग राखब हे प्रभु, हे माता रानी, हमर जीवन निदग्ग राखब। पहाड़ सन जीवन काटि गेली चन्द्रमुखी। जल जकाँ केओ आङ्गुर तक नहि उठा सकल हुनका ऊपर। सभ सराहि रहल छलनि जे कोना खाली भगवतीक कृपा, नहि तऽ नहि तऽ ओ कोन जोगरक छली। चन्द्रमुखी फूलके गाम लऽ अनलथिन। कविराज जी चिकित्सा कविराज जी चिकित्सा करऽ लगला। गोसाउनिक घरमे सम्पुट पाठ फूलक सिरमा लग बैसि अपनहुँ रोगान शेषान पहंस तुष्टा रुष्टा तु कामान सकलान भृष्टा तुमासितानांग न विपंग नरानांग तुमासितांग है सतांग प्रयंती एहि मन्त्रके जपऽ लगली। चन्द्रमुखी जप करैत छली जखन फूलक प्राण छुटलनि। चन्द्रमुखी हतबुद्धि भऽ गेल भऽ देखऽ लगली अपलक। लोकसभ अन्त्येष्टिक ओरियानमे लागि गेल। केओ आबि कऽ पुछलकनि, घरमे नव धोती अछि? चन्द्रमुखी आँचरसँ चाभी खोलि कऽ दऽ देलथिन। चुप्पे मुँहेँ तिलाञ्जलि देबऽ गेली। चुप्पे मुँहेँ लोकसभ सेहो स्तब्ध आ अदृष्टक क्रूर परिहासपर। भगवानक केहन केहन लीला होइ छै आब देखियौ। एक तऽ असमय ओ विधवा भऽ गेली, पेटमे बच्चा छलनि ओही समय पति मरि गेलनि, परञ्च ओ बच्चा जे जन्म लेलकै ओ बच्चो हुनकर जे छै से जवान होइत होइत ओहो बच्चा समाप्त भऽ गेलनि। आब कत एहिसँ पैघ विपत्ति ककरा हेतै, से चन्द्रमुखी दाइपर भऽ गेलनि। सहसा ककरो ध्यानपर चढ़लैक जे चन्द्रमुखी एकदम गुम्म भऽ गेल छली। तखने तखनसँ एक्को आखर मुँहसँ नहि बहरायल छलनि। पल सेहो नहि खसलनि अछि। कहुना हुनका कनयबाक चाही। एह, कनैत-कनैत नोर सुखा गेलनि बेचारीकेँ। मुदा एना गुम्म भऽ जायब नीक लक्षण नहि थिक। की कहियौन, किछु फुरिते नहि अछि। कोना ने कोना कोनो ने कोनो उपायसँ हिनका बजेबाक चाही। कोनो बच्चाकेँ सिखा दियौ। सभ चन्द्रमुखीकेँ शोर पाड़ऽ लगलनि, बाबी, काकी, भौजी, बौआसिन। सभ चन्द्रमुखीकेँ बजेबापर तुलि गेल। देह झकझोरि कऽ शोर पाड़ऽ लगलनि, एना चुप किएक छी? होशमे आउ। भगवतीकेँ यैह मंजूर छलनि। हे भगवती, श्लोक सुनू, भगवत भजनमे लागि जाउ। की बजैत किएक नहि छी? किछु तऽ बाजू, बाजू, बाजू ने। सभ आरो जोर-जोरसँ झकझोरऽ लगलनि चन्द्रमुखीकेँ। चन्द्रमुखी बजली, हमरा भूख लागल अछि। हमरा भूख लागल अछि। घरमे जे भेटए आनि दिअ। हम खा कऽ सूति रहब। आब कथी लेल उपास करब आ ककरा लेल जगरना। तऽ बेस, ई एकटा बहुत मार्मिक कथा छल चन्द्रमुखीक। एकर शीर्षक छलै चन्द्रमुखीके असमय जे छै से वैधव्य झेलऽ पड़लनि आ हुनका जे छै से हुनका ऊपर दोसरो विपत्तिके पहाड़ टुटलनि। तऽ धियापुताके कहबनि जे दसवीं वर्गमे जे धियापुता छी, एहि वीडियोके जे छै से एक बेर दू बेर यदि देख लेबै तऽ निश्चित अहाँ सबके सम्पूर्ण जे छै से ई कथा बुझऽमे आबि जायत। कथा बुझऽमे आबि जायत तऽ निश्चित अहाँ सबके जे छै परीक्षामे कोनो दिक्कत नहि होयत। हम अहाँ सबके जनतब देने छी जे एकटा एपिसोड एहन बनायब जाहिमे 2-3 चैप्टरके एके बेर क्वेश्चन आंसर सेहो हम करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर, पहिले पहिले बेर हम मैथिलीक स्नेहीके देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित एकरा सब्सक्राइब कऽ लिअ। आओर दोसर बात जे सब दिन हम अपना एपिसोडमे कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।